गोर लागै छी मिथिलावासी। आओर जितिया व्रतमे हमसभ कथी कथी ओरियान करबै से वीडियो हम एहि वीडियोमे डालब। तऽ अहाँ सभ गोटाके कहऽ चाहब, जे सभ पुरान जितिया करै छी हुनका सभ गोटाके मालूम हैत जे हम ई चीज ओरियान करबै, एना कऽ करबै। लेकिन जे सभ नहि केने हेथिन जितिया, पहिल बेर उठा रहल छथिन, तऽ हुनका सबके लेल ई वीडियो बहुत यूजफुल हैत। तऽ हुनका सब गोटाके कहब, अहाँ सब जरूर वीडियो एक दोसरमे शेयर कऽ देबै, जाहिसँ कि सब तक जानकारी पहुँच जायत। तऽ चलू सुनबै छी। जितियामे सबसँ पहिले हमसब साड़ी कीन कऽ रखबै, साड़ी, साया, ब्लाउज पूरा तैयारी कऽ कऽ रखबै, सुन्दर सनके लहठी कीन कऽ रखबै। आ ई चीज तऽ हमसब कपड़ामे भऽ गेलै। आब एम्हर चलै छी। जितिया दिन जितियाके मतलब हमसब जेना डाली भरै छी ने, तऽ बहुत लोक डाली भरै छथिन आ बहुत लोक डाली नहि भरै छथिन। ठीक छै, जे नहि भरै छथिन हुनका सब लेल सेहो बहुत नीक बात, जे सब भरै छी, जानकारी अछि, तऽ हुनको लेल बहुत नीक बात, आ जिनका सबके नहि जानकारी अछि हुनका सबके लेल ई वीडियो बहुत नीक हैत। तऽ डाली भरऽमे हमरा सबके जे की लागै छै से हम कहि रहल छी। डालीमे अहाँके से एकटा बाँसके डाली एकटा। आब एहिमे हम इहो अहाँके बतायब जे बहुत लोक कहै छथिन कि जे एकटा डाली हम भरै छी, हम एकेटा डाली भरै छी, हमरा दूटा तीनटा सन्तान अछि लेकिन हम डाली एकेटा भरै छी। आओर बहुत लोक की कहै छथिन जे हम डाली नहि भरै छी, हम डाली नहि भरै छी। आ बहुत लोक ई कहै छथिन कि जे हमरा जएटा सन्तान रहए तएटा हम डाली भरै छी। तऽ सभ गोटा अपना तरीकासँ नीके करै छी, कोइ नहि खराब करै छी। एहिमे हम आब एतबे बतबऽ चाहै छी जे जे जेना करै छी तहिना करैत रहब, लेकिन जँ कोनो चीज बिसरि गेल हैब तऽ ई वीडियो सुनि कऽ जरूर अहाँसभ ओरियान कऽ लेब। बाँसके डाली अहाँके लगबे करै छै। बाँसके डाली एकटा, जे कोइ एकटा भरैत हैब। आब सातटा डाली के भरै छथिन, हम सेहो कहि दै छी। कथा हमर सुनब या हम फेरसँ अपलोड करब, तऽ ओहि कथामे छै जे शीलावती जे रहथिन से सातटा बेटा रहै, तऽ सातटा डाली रहै हुनका सातटा। हुनकर बहिन ओतऽसँ, कर्पूरावतीके ओतऽसँ हुनका सातटा डालीमे आयल रहै, तैँ सातटा डाली लोक भरै छै बहुत लोक। लेकिन बहुत लोक कहै छथिन, नहि, हमसभ डाली नहि भरै छी, हमसभ ओहिना सुनि लै छी कथा। आ बहुत लोक एकटा डाली भरै छथिन। तऽ एकटा डाली भरू या सातटा डाली भरू, ओरियान ओतबे होइ छै। तऽ हम ओरियान बता रहल छी अहाँ सबके। वीडियो लम्बा भऽ गेल, चलू सुनबै छी। तऽ डाली एकदम अनिवार्य अछि। डाली लऽ लेब, ओहिमे 5 रङ्गके फल धरब। 5 रङ्गके फल जे अहाँके बुझायत से फल लऽ लेब। अनिवार्य ओहिमे नारियल रहै छै, पानिवला नारियल। आ पानिवला नारियल किया अनिवार्य रहै छै? पानिवला नारियल एहि लए लोक दै छथिन जे जे कथामे जे कहल गेल छै जे शीलावती जे रहथिन से तारकुन, तारकुन अपना सब जानै छी, तारकुन होइ छै ओकरा मतलब सोन जकाँ रहै छै, तऽ ओकरा पेरलखिन तऽ हुनकर बेटा सबके जान प्राण वापस आयल छै कथाके अनुसार। लेकिन सबके तारकुन तऽ उपलब्ध नहि छै, सबके तारकुनो नहि भेट सकै छै। तऽ हुनका सबके लेल की छै जे मतलब नारियल जे होइ छै, जे मने पूरा खोपरैया लागले नारियल, ओ खोपरैया लागल नारियलके अहाँ दै छथिन। तऽ बहुत लोक एकेटा डाली भरै छथिन, लेकिन 5 रङ्गके फलके साथ। अगर 2 गो बेटा छनि तऽ 2 गो नारियल धरै छथिन, एगो बेटा छनि तऽ एगो नारियल धरै छथिन। डाली एकेटा भरै छथिन आओर नारियल जे छै, जएटा संतान या बेटा रहै या बेटी रहै, आइ काल्हि बेटा बेटीमे कोनो फरक नहि छै, तऽ ओहिके अनुसार नारियल धरै छथिन। हम इहो कहऽ चाहब, अहाँसभ जहिना धरैत हैब तहिना धरू। हमरा जे जानकारी अइ से हम अहाँ सबके कहि रहल छी। तऽ नारियल धरनाइ एकदम अनिवार्य रहै छै। डराडोरि नारियल जे हमसभ धरबै, जखन डाली भरबै तऽ ओहिमे रक्षा सूत्र जरूर बन्हबै। ओहिमे रक्षा सूत्र जरूर बन्हबै। ओ रक्षा सूत्र बान्हल रहतै तखन डराडोरि जएटा बेटा अछि, मने घरवला भेलखिन, बेटा भेल, आओर जमाओ सब छथि या दियोर छनि जिनका घर, भैंसुर छनि जिनका घर, मने जतेक संतान छनि घरमे पुरुषके मामलामे, ओतेक डराडोरि गिनती कऽ कऽ धरथिन। पानके पत्ता अनिवार्य रहै अछि ओहिमे, सुपारी अनिवार्य रहै अछि, रोली धागा एकटा नया सेहो देल गेल रहै छै। एकर की हेतै से बता दै छी। रोली धागा जे छै, जखन जे हमसभ अथी उठि कऽ कथा सुनि कऽ जे उठबै तऽ लोक सबके मुँहे सुनने छियनि जे डराडोरि जे रहै छै से बेटा सबके बान्हि दै छथिन, आ जिनका बेटी जे रहै छै ने तऽ ओ हाथमे बान्हि दै छथिन रक्षा सूत्रके हिसाबसँ। वएह ओही लऽ कऽ रोली धागा धयल जाइ छै। मिठाइ अहाँ ओहिमे जे दऽ सकी, अहाँके जे अपन सब क्षमता अनुसार हैत से धऽ देबै। आओर कलश जखन डाली भरै छी तऽ कलश आगाँमे सेहो रहै छै, ओहिपर कलशपर आमके पल्लव धऽ देबै आ ओ नारियल एकटा सेहो धऽ देबै। आओर ओकरा बाद ओहि दिना से ओहि डालीमे बाँसके पत्ता, बाँसके पत्ता एकदम अनिवार्य रहै छै। एहि लऽ कऽ जे बाँस चीजके बहुत वैल्यू छै, तऽ बाँसके तऽ डाली देबेके लिए जिनका सम्भव भऽ सके ओ बाँसके पत्ता जरूर दऽ देबै, जिनका नहि भेल सम्भव तऽ चलू कोनो बात नहि, बाँसके डालीसँ गोर लागि लेब। तऽ एतेक चीज डाली भरऽमे हमरा सबके सामानके उपयोग होइ अछि। आ अहाँ सबके ई डाली भरऽके विधि केहन लागल जरूर कहब। डाली भरऽ कालमे ओहिमे टिकली सिन्दूर सेहो धरै छथिन, किएक संतानके लेल फल फूल धरै छी तऽ सोहागके लेल टिकली सिन्दूर सेहो धरै छी हमसब। हम तऽ नहि करै छी, हमरा जितिया नहि होइए, लेकिन हम धरैत देखै छियै, ताहिसँ दोसरके मुँहेके सुनल बात हम अहाँ सबके जानकारी दऽ रहल छी जे ओहिमे सोहागके लेल टिकली सिन्दूर सेहो धरै छी। पुरुषके नामसँ एकटा रुमालो जरूर बेटाके या घरवलाके नामसँ वस्त्रके नामपर मतलब एकटा रुमाल धऽ दै छी ओहि डालीमे। तऽ एहि तरहे डाली जे कोइ गोटा भरै छी तऽ ओहि डालीमे एतेक चीज सरंजाम करै छी। ओहि डालीमे एकटा आरो पकवानो लोक बना कऽ दै छथिन, जकरा हमसब कटबी कहै छी। जेना ठकुआ बनबै छी जाहिमे आटा सनै छै, तऽ ओहिमे गोल गोल डिजाइन पारि पारि कऽ ओहो धऽ कऽ ओहो डालीमे धराइ छै। तऽ अहाँ सब गोटाके कहऽ चाहब, अहाँ सब ई वीडियो सुनू, अहाँ सबके केहन लागै, जँ नीक लागै तऽ अहाँ सब एहि तरहे करब, आ जँ अहाँ सब एना नहि करै छी, बहुत पुरान छी आ मतलब अहाँ सबके हमर वीडियोमे कोनो एहन चीज लागल हुए तऽ जरूर कमेंटोमे बतायब। आर सब गोटाके कहऽ चाहब, जँ नीक लागै तऽ एकरा शेयर जरूर करब। गोर लागै छी। डाली भरऽके विधि केहन लागल जरूर कहब।